दिअ। ए, पाइ मामला में तऽ हम अपने क्लियर रहै छी। से केकरो हँ। 5 पैसा हम नहि राखऽ चाहै छी। देखै लिअ। छी कते क्लियर रहै छियै से। ई 200 रुपया अहाँ कथी दै छियै? पूरा दिन खटल है ना। तऽ पूरा दिन खटल तऽ पूरा दिन खटतै तब ने हम देबै ओकर पूरा पेमेंट। हाँ, दिन के 500 रुपया है ना, 500 के दर से ले ली ना ओकरा। ठीक है, दिन के 500 के दर से लऽ लिए, लेकिन 500 के कामो करतै तब ने 500 देबै। पूरा दिन खटल है बेचारा। हाँ। पूरा टाइम देने अपन दिन भर, तऽ केना अहाँ 200 रुपया दै छियै? ठकै छियै अहाँ। पूरा दिन भरि काम केलकै, केलियै रह? तऽ केलियै नहि काम, जते सकलियै तते हम पूरा केलियै काम की भोर मेहनत में लगा भोर के निकल आदमी साँझ में हाँ। 1 बजे गेलै तऽ दिन भर नहि भेलै। हाँ हाँ हाँ, खुरपी छुआ बनि हुआ तेकर पैर भरि दिन जे टाइम पास करतै तकरा रोज हम दैत जेबै। केहन बात करै छियै? दिन भर काम करते, हमरा टाइम देते धवा नहीं। हाँ हाँ, तऽ दिन भरि काम करे आ भरि दिन में 10 बेर खैनिये लगा कऽ खाइ है। तऽ आब लेबर छियै तऽ खैनियो नहि खैयै? तऽ खैनी खाइ 10-10 बेर। आ एकटा बात आरो, पैसा पकड़ जाइ छियै तहू के काटि ले है, टॉयलेटो केली तहू के काटि ले, खानो खाइत रहै छी ने तहू के जोड़ के तब काटि ले। कहू तऽ आदमी खाना पीना टॉयलेट करनाइ बंद कऽ दे। आँय, तऽ कहू भरि तऽ अहाँ पैसा काटबै, केहन आदमी छियै अहाँ? भरि दिन में 4 बेर टॉयलेट करतै तकर पैसा हम जोड़ जोड़ के दियै। देखी तऽ। ए, टॉयलेट कखनी करे? सुबह करे, शाम करे। आब सबके अलग अलग होइ है हाँ। ना, तऽ ओहिके अहाँ पैसा काटबै? तऽ केना नहि कटबै? 5-5 मिनट 10-10 मिनट के अहाँ पैसा काटबै। हमरा काम से मतलब है, काम करतै तऽ पेमेंट करबै, नहि करतै तऽ नहि करबै। आइयो एक मालिक। नंबर ठक छी अहाँ लेकिन। ए, हमरा ला ठक फुसियारा वाला गप नहि करू। भौजी, 500 दे। जब जे आराम करे वाला टाइम दे ने, एको सेकंड जे लेट भऽ जाइ है तहू में काटि ली। कहू तऽ। तऽ खाना खेला के बाद 1 घंटा तोरा सुता दियौ? 1 घंटा। नहि, 5 मिनट यौ। तू आराम कर ले। अहाँ महाजन छियै, मालिक छियै कि कटर मशीन जे हरेक चीज में काटि लै छियै? आँय। हाँ, कटर मशीन नहीं बनिए, ओकरा आराम से सुती दिए, सुते के पाई बुझि दिए। गेलियै अहाँ सबके ई है ना, नाम बड़े और दर्शन छोटे। चलू बौआ, आइ के बाद एकरा में नहीं काम करे के। यहाँ में बुझि काम गेलियै केना अहाँ होतै? के जो ना। महाजन छियै से। जो। कते भेटैया लेबर? चलू। अरे तोरा सन सन हजारों लेबर मिलते रे। अहाँ सन सन बहुते मालिक भेटते आ बहुते काम भेटते। जतऽ आदमी के चाह इच्छा होए ना तहाँ बहुते काम भेटते। आ, जाओ जाओ। एहन काम के थूकै छियै, जमींदार छी कि कंगाल छियै? हाँ मालिक, हाँ। गरीब के मेहनत पर ने अहाँ जे पैसा बेमानी करै छी ने, अहाँके कहियो फल नहि मिलत। आ, जो। हाँ। बुझै छी ने? अरे मेहनत के पाई हम बेईमानी नहीं करती, आराम के पैसा हम देबो नहीं अहाँ करती। मेहनत के बेमानी कर रहल छी। चलू हाँ, चलू। जो, बेईमानी खाना करते नीक कानी। नहि, फूलत फालत नहि कहियो। ए, हम बेईमानी करबै तब ने हमरा नीक नहि होत। हमरा जे ई धमकी दैया बोलू लेबर नहीं मिलते, पाई रहते तो लेबर के कौन कमी है? रे। हाँ भैया, सो ब्यूटीफुल। दिमाग नहीं हो तोरा, लेकिन ओहि पर काम नहीं भेटे हो, रहै छै खाली ओतबे पाछू। काल्हि खुमा सेटिंग छोड़लियै भरि दिन, आइ ओकर काम बीत गेलै, दोसर कामे नहि भेटे। ए, तऽ कथी कहै छै हमरा? तऽ तो दारू पी न ले। भैया, जाले नहि भोरे भोरे 4 बजे छियै तऽ मूडे नहि बने काम करऽ मे की। आ जहिया से तो संगत भेलै हन हमरा, हाँ। तहिया से काम काज आरो छुटिए। काम होबे करतै, कनि कनि मूडो फ्रेश। काम होबे करतै। केना है बड़ा लिपस्टिक लगेने छियै? मारबो एक थप्पड़ पर फुट्टा ने कता मुहे घुमा दू कह देल बड बोल। ओहिना कहै छै दारू पीने जाउ ना, जाउ ना। पता के ओ हे, तू दिमाग नहीं तोरा? तू केला कह देल एकरा दारू पीने हो? कहबै नहीं तऽ प्यार मोहब्बत में डिस्टर्ब भऽ जेतै। बड़का प्यार करै छै ढौआ ने कौड़ी आ उतान हो गेल छौ। ढौआ कौड़ी पहिले कमो, घर पर पहिले इज्जत बनो, आ कोनो छौड़ी के देखला पचा पचा मार दे सीटी मारऽ तोरे लागल। जगह छियै। 5000 रुपया देली बहू के, ओहि दिना 5000 देलियै। ओही से तोरा गुमान बुझाइ तऽ कथी? 8 बाजि गेलौ, अखनी तक बैठल छै, कोई नहीं एलौ कहला काम होइ छै। अरे जकरा जरूरी होतै से तऽ अपने देतौ कल ने, हम केना जाउ ककरो के दरवाजा पर? लेबर सब नहीं है? हाँ हाँ, कहू ना, हमी सब छी लेबर। देखो बाबू कहै की सब छै। लेबर? हाँ, कोन काम है? काम है कि जैसे मतलब घर बनबै के छलै बुझलह, आ ट्रैक्टर वाला आबि कऽ जहन जहियन तऽ ईंटा गिरा दे, तऽ आइ जैसे ईंटा के सरिया दह, एक साइड कऽ दह, तकर बाद इंजीनियर औतै तऽ ओकरा जहन नक्शा बना कऽ आ घर बनेबै, ताहिमे तू सब काम कऽ दिहऽ। होते होते होते। हे भैया, ई हमरा काम करवा नेताजी, अहाँ नेता लगै छी, अहाँ नेता चुनाव में खड़ा होब से नहि तऽ घर बनबै छी। चुनाव के समय में ने चुनाव में खड़ा हो। दारू मांस में बेनिया ई भेटल कनिका ई कनिका चढ़ेने है, लेकिन काम करऽ में बहुत मेहनत है। है। हम जे यदि काम करब अहाँ में हाँ, तऽ हमरा पौआ चाहबे करे। काम अगर निमन से होतै, पौआ कथी अधो हम आनि देबै। जानकारी चल जाओ। लिअ चलू, जे काम होते हम ही सब करब। आ ठीक है, हमरा तऽ काम से मतलब है ने। हाँ हाँ, काम से मतलब हेबे करे की। चल देख, इएह सब काम अथी। ट्रैक्टर अबै ने? ट्रैक्टर ईंटा गिरल है, जे ईंटा सब गिरल है ने, देखते इतना साइड लागल है। ओते ओना गिर सब रहल। साइड लगाबऽ आ बालू तालू सब गिरे गेल है, ओहू साइड ईंटा सब है, सेहो सब साइड कऽ दिहऽ। ठीक है ठीक है, पूरा क्लियर कऽ दै छी। सुना, हम जे छै नक्शा बनबऽ ला हाँ। सब कुछ तैयार है, बुझा ने, परसू से मकान बने शुरू भए जेतै। अच्छा ठीक। जे कुछ के तोरा सबके त्रुटि होय तऽ मलकिनी से मांगि ली। होतै होतै। ये हाँ। चल आयल मिस्त्री, ये ना सुनो ना, अहाँ सब नीक से काम करू, बुझलिए? हम जाइ छी नाश्ता बनबै लए नीक से। होतै बनाओ, हमहूँ सब जे काम करै छी ना हाँ। पूरा फिनिशे कऽ के जाइ छी। होतै होतै, हमहूँ जाइ छी, जाइ छी नीमन नीमन नाश्ता बना देबै। अखने देखियौ, चलिए धनिक लाल ई सब में जे है ने- सेटिंग छुटलै ना, हाँ। ओहिठाम से काम कऽ के बैठल। बहुत मेहनती सब है, बुझलिए? निम्मन जगह का सबके खाना पीना देबै। ए होतै मलकान, कनि चटनियो बना देबे। होतै होतै, खाइ में कोनो त्रुटि नहि हैत, हम जाइ छी बना देबै। ठीक है, जाओ बना देबै, हमहूँ जाइ छी, अबै छी। होतै होतै, हम जाइ होतै छी। मालिक, चिंता नहि करू। ठीक है, जा। सब। भैया, हाँ। हमर स्कूल जाके टाइम भऽ गेल। बहिन, तोरा तऽ पहिले कहने छी कि तोरा कुछो से मतलब नहीं हो, सिर्फ पढ़ाई से मतलब हो। तोरा पर तऽ हमरा एतेक भरोसा है बहिन कि तू पढ़ लिख कर जैसे हमर नाम के तू रोशन कर दीही। तो हम कर के एक दिन तोरा देखेबो। हाँ बहिन, तू चल जा स्कूल, किया हम अबै छी एक जगह से। आ भैया, कनि लेबर पर ध्यान दिअ। अच्छा, लेबर ला तोरा कैला चिंता हो गए? जा, जा। हम छी ने, जो तू स्कूल जो। है तू सब बढ़िया जगह काम करिया, बोला आबि रहल छी हम। लडुआ भैया, गाना गाब, एगो गाना सुनाब, मजा नहीं आवे। काम करना है। हाँ? काम कर रहे किनो योग के बड़- ए, कत्ता ध्यान है, गाना सुनाब ना। बाप रे बाप, ताक ताक पलाट, तेरा धिया न किधर है, तेरा हीरा इधर है। तो काम कर हम छी। ए, कतऽ जाइ छ? पानी पी के अबै छी। से जल्दी अबिया। तो काम कर। यार नीक लगा। हेलो। ए, हाय। हाय, कामो छोड़ के चलि एली, कतऽ जाइ छियै? अहीं से भेटल आबै छै। हमरे सँ? कोनो काम छलै की? कोनो काम नहि, मतलब कि जे अहाँके देखली ने तऽ हमरा लागल जे कतौ अपन आदमी जे है से नजर पड़ल की। अच्छा। अहाँके नाम की है? हमर नाम बिजली, अहाँके? लड्डुआ। अरे बहुत बढ़िया नाम है। एकटा बात कहू? अहाँके नामो लड्डुआ, अहाँ लगबो करै छी लड्डुए जकाँ। सुनू ने। हाँ। हमहूँ 10 क्लास पढ़ल छी। पढ़ल छी अहाँ? पढ़ल ओ छियै। गॉड यार, हम कहै छली नहि छी अहाँ पढ़ल लिखल। हमर मम्मी पापा पढ़ाबि नहि सकलै की तऽ गरीबी छलै, ताहि दुआरे काम काज करऽ ओ लगलै। तऽ गरीबी जीवन बहुत खराब होइ। आ अखन जे छै, अखन हमर कमाइ बहुते है, यानी सेटिंग छोड़बै छियै ने तऽ ई फीट अनुसारसँ पाइ लै छियै, 10 सेटिंग? रुपये 15 रुपये फीट। सेटिंग? सेटिंग मतलब घर के जे ढलाई ए वाला ओ फीट। बड़का बड़का लोहा जे रहे है। हाँ, हाँ। अच्छा अच्छा, हाँ, गुड गुड गुड। मेहनत करै छी, मेहनतसँ अपन घरमे पूरा सब सामान रखने छी। हम अहाँके पहिले नजरमे देखली तऽ हमरा प्यार भऽ गेलै। प्यार? ओहो। सच्चा दिलसँ कहै छी। देखियौ, प्यार कोनो मतलब कि खराब नहि है, मतलब कोनो जाति कोनो धर्म रूपेसँ नहि होइ है, मतलब भीतर आत्मा हमरा लागल जे हमरा जोग अहाँ छी। हाँ, प्यार में गरीब धनिक नहीं देखल जाए, वो बात तो सही है। अहाँके हम केहन लगै छी? देखू, कथी कहू, मनमे तऽ अहाँ हमरा बहुते दिनसँ बसल छलियै, लेकिन कहै लए नहि पाबै छलियै कि कै लए कि जे भैया भाभी आओर कहै ने तऽ ओकरा सामनेमे केना कहितियै अहाँके, बुझलियै? अहाँ जे दुआरा पर काम करै छलियै ने तऽ हम घुरि घुरि आउ टाट लस अहीँके देखै छलियै, साचो कसमसँ। अहाँ मात्र एक नजर देखियौ छड़ा फोन भैया कर। फोन केना हेतै छड़ा? भैया नहि है। नहि है? ओ है कथी के रूपचनमा है। ए, हाँ। सुनू ने, तऽ अहाँ हमरा मात्र एक झलक देख लेब, हँसि देब, हम अहाँसँ बहुते प्यार करै छी, हमरा काम करऽमे मन लगतै। अहाँके जे छत ढलाय तऽ हम सेटिंग फ्रीएमे ओ निकालि देबै। सचो? सचो। हमरा ओहिसँ फ्रीमे नहि करैके, पैसे लाभ ढौए लाभ ओहिसँ मतलब नहि है, लेकिन एते विश्वास भऽ गेलै जे अहाँ सच्चा प्रेम हमरासँ करै छी, हमहूँ अहाँसँ सच्चा प्रेम करै छी। I love you. I love you too. लेकिन हमरा ई नहि चाही, अहाँ अपना पास राखू, हमरा एहि चीज सबसँ लोभ नहि, हमरा मोबाइल है ऑलरेडी। अच्छा ठीक है, दिलसँ चाहै छी ने? बहुते चाहै छी। अच्छा ठीक है, जाउ, अहाँके लेट भऽ रहल है। ओहो। आ हमरो रूपचनमा फोन करे, हमरा जाय पड़तै। आते जाला, बाय। बाय। टेक केयर। कत्ता छला गेल हो? अरे पानी पीबै छलियै, तू काम कर रह मन से। आब काम भऽ गेलै तऽ आब कथी? भऽ गेल। चलो ना, पाइ मांगे पड़तै ने, आ पौआ हमरा से बाकी है। पौआ बाकी है, तू ओहि पर कला ध्यान दै छी, बिना पौओ के काम करना। ए, तू तऽ घूमऽ चलि जा, हमरा बिना पौआ के काम करऽ लबे है। चल मालिक। हाँ। ला धोआ ला। दिया पाइ दिया। अच्छा, दऽ रहल छियै पाइ लए, नहि कोनो बात है। अहाँ जखनी खोजबै तखनी आबि कऽ काम कऽ देबै। ठीक है, काम तऽ एखन लगातार चलतै। पाइ देतने तला तऽ अरबा। 100 रुपया। 400 देने छी। 400 भेलै, 500 पर बात है ने, तऽ काम जे है से पूरा नहि ने भेलै, कुछ कमी रहि गेलै काम में। केना बात करै छै, काम तऽ हमही करबै ने। तऽ काम करबै तऽ काल्हि से बढ़िया जकाँ काम करऽ ने तू सब, बढ़िया जकाँ पेमेंटो करबै। ए साफे हमर तऽ ओ 100 नियमे रुपया काम में कटौती तऽ वेतन में कटौती। हम सब तऽ पूरा जी जान लगा के काम केलिए। तऽ हमहूँ देख कऽ एलियै, कोनो आन्हर नहि छियै हम। ठीक है। अजीब आदमी छै। अच्छा लेकिन ये ना। पौआ पौआ के दाम दे दी। भऽ गेलै बौआ आइ नहि मिलतो रे बौआ, बौआ कथी काम काल्हि होतै? देखियौ 400 रुपया, देखियौ 100 रुपया काटि लेलकै। तऽ खानो तऽ खेली कि नहि? ठीके है, जाउ ने। तऽ ककरा में काम करै छै? भूखले काम करै छै से कहू तऽ। तऽ 400 रुपया भेलै ने, आब नीक से ए काम करू। मलकाइन सब कोई खीबे, ई खाय के उलहन नहीं दिए हमरा सबके। चल काल्हि हमरा फेर आबऽ नहि पड़े की तू सब अपने मन से लबिह। ओहो तऽ ठीक है, लेकिन पाइ नहि काटऽ दे। तऽ काम बढ़िया होतै पाइ के लए कटबै। ठीक है, हम आबि जेबै। कह तो 100 100 रुपया कटौती है, हम काल्हि से नहीं अबे काम करऽ, तू अकेले अबिहा। केहन बात करै छै भाइ? हैं? सुन न रे, कटौती ओ ढौआ में करै है ने। हाँ। आ तोरा एगो बात कहै छी, ओकर बहिन है ने, बहिन जरे हमरा टाका फिट भऽ गेलै। हाँ, तब तो प्रगति करे छै हमर भैया। देखियौ ओकरा केहन कटौती हम करै छी। वाह जाओ काम सर। नहीं है छोड़ा के, काम के काम करबै आ प्लस में दाम लेबै। ए तऽ ई कदम बहुत सोच विचार कर के लिए कहुना बिजली हमरा साथ दऽ देलकै, भऽ गेलै। आब कुछ नहीं चाही, कमाइते छियै खटाइते छियै, बिजली आबि गेली। कते समस्या से बात या। भैया तऽ नहि देखलक? नहीं देखलक, भाभी कॉल पर है, हम तऽ कहलियै देख गेलै। नहि देखलकै, चलू अपना सब मुम्बई भागि जाइ छी। एकटा बात देते फैसला कऽ लिअ। कथी? फेर मोन ला जकर आधा रास्ता में तऽ छोड़ि तऽ नहि देबै ने? अरे हम मरि जेबै लेकिन अहाँके नहि छोड़बै। कसम? कसम कहै छी। एहि पर विश्वास कऽ के जाइ छी। हम छी ने, चलू अहाँ चुपचाप। ए बिजली कत्ता? कथी रे भुटबा? कत्ता जाइ छी? नहि कहाँ कतौ घूमे जाइ छी। ई के हाव? ई लेबर छी। ई लेबर हो कि लोभर? हाँ लोभर है, हम सब फरार है छी। फरार हेबी तऽ तोर भैया के तऽ जान चलि जेतौ। हाँ तऽ चलि जेतै, चलि जेतै, हम सब जाइ छियै एकटा दुनिया बसबै लए। सुन ना, हाँ। हम सब जाइ छी शादी बियाह कऽ के अपन उम्हरे रहि जाय। हाँ। ओकर भैया के मना दिया, कहिया हमरा सबके खोजऽ ला नहि। हाँ। हम सब जतऽ जाइ छी खुश रहबै। आ की हमर भैया बाबी पूछतौ हाँ। तऽ कहि दिया जे लड़ुआ संग बिजली फरार। चलू ना। चल छै। भन्ने भऽ गेलै फरार। सार लेबर के पैसा कटे पर ध्यान दै छलै आ अपना बहिन पर एको ध्यान नहि दै छै। जाइ छी हमहूँ कहबै।